काका नमस्कार। प्रणाम काका। काका ए तोरा सब छा सब के जे भाई नीक जकाँ चिन्है छी का बुझला की नहीं? हाँ। गाँव घर के तू छाटल छै आदमी छाटल। की अलुआ छाटल है, छाटल तऽ अपना है। आम के की से हाँ पैर आबि जाइए दरवाजा पर खट खट भैया ढेरा काका छौ हो, ढेरा काका छौ, कथी रे बाप के थैली धेने छियै। हम की कहलियै? बाप के थैली छौ। पैसा लेनाइ मतलब महा माथा बात करैया का। काका काका जो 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 जा। सुनो ना काका। हो काका। चलो भोला बाबा की हर हर महादेव, भोला बाबा की हर हर महादेव। एहि बार के शिवरात्रि पूजा में बहुत चीज अगला बार मतलब घटी छलै। अच्छा। तऽ एहि बार हम चाहै छी हाँ। कि ओ पिछला साल से बढ़िया धूमधाम से करी। एहि बार के शिवरात्रि पूजा होय। हे। देखियौ चंदा में लोग नहीं सके है। हाँ। अगला बार 51 51 गो रुपया देलकै घरे घरे। जमाना हो गेल महगाई। आ जमाना देखियौ कहाँ से कहाँ गेलै। देख चाहे कई बेरी जे शिवरात्रि में कथी कथी के प्लान है। देखियौ पैसा के ऊपर होय है। अच्छा। कते पैसा चंदा उठे है अपना के हाँ। ओहि के हिसाब से काम भेल जेतै। का आगे का काम काज करल जेतै। तऽ एहि बार हम सोचली हल अल्लाह रुदल के नाच कैंसिल भऽ जाए जी। ऑर्केस्ट्रा के व्यवस्था कयल जाए। के धिया पुता सब? एकदम। ऑर्केस्ट्रा देखै एहि बार चलू 201 रुपया से हाँ। कम नहीं लैके है। हाँ। की? सही रहते, हाँ बिल्कुल। हाँ, एगो भोला बाबा के गीत दियो, झाड़ के दियो, झाड़ के, कोई दिक्कत नहीं है। भोला बाबा की, भोला बाबा की। स्टार्ट करू। जय बाबा लेने चलियो हमारो हाँ, भौजी जी, ए, ए, की करै छी, ए? की करै छियै? दोकान सम्हारै छियै। अरे दोकाने सम्हारबै? आओर की करबै? आँय, पूजा नजदीक आ रहल है तऽ ओकरो बारे में कनि सोचै छियै कि नहि? शिवरात्रि पूजा जे लगे अपना गाँव में तऽ देबै बुझि जाइ छियै की? नहि यौ, बिसरबै किया? ई बार चंदा दियौ कि ताकि पिछला बार से एहि बार अच्छा होय। हाँ। अगला बार बहुत से बहुत चीज मतलब घटी रहि गेलै। अगला बार नहि, पिछला बार, पिछला बार, पिछला बार। काटि दियौ। 51 गो। तऽ? एहन बात करै छी भौजी, एहन सुंदर दोकान खोलने छी, लोल लिपस्टिक तऽ लगेने हमरा छी, एहन सुंदर 51 गो दोकान- रुपैआ दै छी, घर दुआर बनेने छी बढ़िया, 51 गो रुपैआ दै छी। अगला बार जे देलियै छल देलियै छल, एहि बार नहि चलत। नहि चलत, सही बात। 201 रुपैआ दियौ। तब एहि बेर हाँ। विशेष ई बार विशेष विशेष प्रोग्राम के व्यवस्था है, व्यवस्था कयल जेतै। बुझलियै? पर भगवान प्रसादी हमरा जतबे देतै ततबे ने अहाँके देब। हाँ। जे दियौ भौजी, खुशी से दियौ अहाँ। ओ तऽ बात समझलियै कि ताकि अहाँके भगवान भरल पूरल रहै। अच्छा ठीक छै, रुकू नेने दियौ। आबै छी। कते दै छियै? कते दै दू छी? सौ एक एक सौ एक रुपया। रुपया। 201 रुपया दियौ। अच्छा ठीक छै। की नाम लिख दी? भैया के नाम लिख दी, यहाँ के लिख दू? नहि, भाईजी के नाम। अच्छा, फेकना कुमार 251 रुपया लिया दियौ। हाँ रखू यौ। चलू चलू, जय जय महादेव। चलू भोला बाबा अहाँके बनाए रखत, बनाए ठीक है? रखत। चलू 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 आगे बढ़के चलू। दियौ एगो गाना दियौ यौ। ओया पाना नागारी, ओया पाना नागारी, ओया पाना नागारी, ओया पाना नागारी, बाबा रे चलियो हमरो अपन नागारी, बाबा रे चलियो हमरो अपन नागरी। गंगा नहाने माया। एक आकी अरे खाली बैठले रहबै किते प्यानी से दिन जात अहाँ सबके आँय? हमरा चंदा जाता मिला चंदा दियो ना शिवरात्रि पूजा के शिवरात्रि पूजा नहीं होते चाची ए बौआ सब साइड हुआ आय आँय? पिछला साल जे देलियै 50-50 गो तऽ ओहिमे नहि पूर्ति भेलै। एहि बार हम चाहै छी कि 2 251 51 गो रुपया दियौ घर पीछे गोरा, ताकि एहि बार भोला बाबा के बढ़िया से धूमधाम से पूजा करी गांव घर में, हाँ, हाँ, हाँ। कि ताकि नाम रोशन हो। जी जी जी। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, अहाँ घर तऽ जेबे करबै अहाँ जी। अभी चाची के यहाँ छै तऽ दादी के यहाँ छै तऽ दादीए दऽ देतै। जी दादी, दियौ कि घूम के आओ? आ चलू चलू, घूम के आबै छी ओहि घुर्ती से तऽ राखब, चलू। हाँ, पैसा राखू, आबै छी उधर से। अच्छा ठीक है, अंगने पहुँचे छी, अभी आबै छी उधर से। हाँ हाँ। चलू। चलू, दियौ यौ सरकार। अरे दियौ। ओए बच्चा, पथारिया पथारिया। भोला बाबा की, भोला बाबा की, हर हर महादेव, गौरी कैलाशपति की, भोला बाबा की। दियो गाना दियो यौ सरकार। बाबा लेने चलियो। बाबा लेने चलियो। दुकान खोलबे कर लियै हन बाबा, दुकान खोलबे कर लियन की? अभी तो खोलबे कैलिए दुकान। भौजी नमस्कार। नमस्कार। हाँ। नमस्कार। ठीक ठाक है ना भैया? हाँ, सब कुछ फोन उन ठीक। करे कि नहीं? भौजी, हाँ हाँ, ठीक छी। हाँ, ठीक छियै। ठीक है तब चलू। देखै छियै पूरा फिट है। आ यहाँ सब घूमै छियै, कथी के अरे चंदा छै? ओ शिवरात्रि पूजा के चंदा लै ला एलियै हन। हाँ। ओ एहि बार पता नहीं है, मतलब टाइम नजदीक बढ़िया आ गेल से ना। मतलब धूमधाम से शिवरात्रि पूजा मनायल जेतै। अपना गांव में मेला ठेला लगवा रहल छियै। तब तऽ नीमन। ओहिमे सहयोग करियौ। हमहूँ सब ओहिमे सहयोग करियौ भोला बाबा के कुछ। जी, मन खोल के दू करियौ सौ भौजी। 51 गो रुपया दियौ। नहि नहि, 51 गो काटि दियौ ने चंदा। अच्छा, कोई बात नहीं। कते दै छै? 201 रुपया दै छियै? आब अहाँ जिद्दी करै छियै आ भगवान के है तऽ जाय दियौ, दैये दै छियै। दियौ। दियौ। देखियौ, भगवान के नाम पे अथी कटौती नहीं करियौ। हाँ। किया हम सब देखियौ भौजी, हम सब खाय ला नहीं मांगे छी। हाँ हाँ। आ देखियौ ने। पर प्रसादी में अच्छा से जे घटतै उ बढ़तै, ओहे में पैसा अथी करबै। आ सुनू ने, कथी कहै छी, ओहि बेर जे अहाँ सब लाइट सब जे लगेने रहे, डीजे से नहि निमन रहे। नहीं नहीं, ई बार बढ़िया बढ़िया। प्रोग्राम से करवा रहल छै। एमरी पैसा अल्लाह जे रुदल दै के डांस छी। हटवा दै छियै ई बार। हाँ भौजी, बोलियौ ना। ऑर्केस्ट्रा छह गो छौड़ी रहतै आ दूगो सिंगर रहतै। सीधे कहियो ऑर्केस्ट्रा। ऑर्केस्ट्रा, हाँ। आ सुनू ने, एहि बेर बढ़िया से रखबै, हमहूँ सब आबि देख सब परिवार। ए हाँ, भौजी, ऑर्केस्ट्रा जागरण दुनू मिक्स होके होते हैं। हाँ, तऽ हम सब पारिवारिक आदमी से आबि देखैला। केकर से के नाम लिख दू कि यहाँ के नाम लिख दू? भैया के नाम लिख। भैया के नाम खिलेश कुमार। हाँ, अहाँ तऽ जानबे करै छी, तैयो हमरा भौजी, ई अनठा के ना भौजी सबसे अरे मजाक नहीं करिए। सै के नाम लिया दे। होली अभी आवे वाला है, होली में तगड़ा पसार दे के है। चलो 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 आगे। ए, साहेब, गाना उठाओ, भोला बाबा के एगो दियो बढ़िया रंग बिरंग के। तो आप हे बाबा छथिन बोलिया हे बसै देव घर नगरिया। बाबा छै एक बोलिया हे बसै देव घर नगरिया। बराबर यो ठेला वाला। बोलिया बसै देव घर नगरिया, बाबा छथिन एक बोलिया हे बसै देव घर नगरिया। भोला बाबा की, भोला बाबा की, हर हर महादेव। देखियो, एहि बार गांव में कोई नहीं छूटे के चाहिए। सही बात। घर घर चंदा ल ले के है। हाँ हाँ। समझ गेलिए? हाँ। कियाकि अपना गांव में कुल 501 घर है। जी जी। तो ओहिमे एको गो घर नहीं छोड़े के। सही बात। समझलिए? हाँ। किया तऽ मेला ठेला में सब एबे करते। हाँ हाँ। आ एगो बात नोट कऽ लेब। जी जी, बोलियो ना। ओकरा लिख लेब कि ई बार के चंदा, शिवरात्रि पूजा में चंदा के नहीं देलक। के नहीं देलक, हाँ हाँ, सही हाँ। बात, सही बात। कि ताकि ओकरा घर पे दोबारा नहीं जा मांगे ला कहियो। सही बात, सही कोन बात। साल से कहली, ये भुरवा बुरवा कहाँ रहे यो? ए वो अपने या खोपची में होत। सही बात। ऊ ए हमरा तो ओकरा जाय तो डर लगे है। कहिए ये सब नहीं गाना के धुन धरा दिन के निकलते बुढ़वा। बसई देव घर नगरिया, चाची का बोलवा, बसई देव घर नगरिया। ये के मंदिर कथी के बलिया, कथिए के मंदिर कथिए के बलिया, ए कथिए के लागल शिकारिया, बसई देव घर। आओ धोरा जी के यहाँ आओ। कथिए के लागल शिकारिया, बसई देव घर नगरिया, बाबा छठ का बोलिया, बसई देव अरे सुने सामने जा जाओ। अहाँ सब कुछ नहीं बोलबे एकरा लग, जानै छियै ना केहन है, एक नंबर के खत्म आदमी है, लेंगरा है। बदमाश है। डोरा बाबू घरे है। घरे यहाँ ये है तब अनजान बनै छियै अहाँ, ओकरा लग कोई आइ चुनै वाला, हम ओकरा से बात करबै पैसा के बारे में। एक नंबर के महा मक्खी चूस है वहाँ। अच्छा, अच्छा। बुझबे कर छै कि नीमक रोटी खा खा के पैसा रजने है। अच्छा। ढोलवा काका छियै यो, यो ढोलवा काका, ढोलवा काका छियै यो। आ के छ रे? ए है मंगरुआ। के छ? मंगरुआ। मंगरुआ? हाँ। रे मंगरुआ रा छै नंगरुआ रा? आय की काज हौ? काज है की काका। काज हौ तोरा? हम मंगरुआ काका। आया रे मंगरुआ रा छै नंगरुआ रा? हम पीछे से पी के। की बात, की बात रे? काका नमस्कार। प्रणाम काका। काका ए तोरा सब छा सब के जमाई निक दखा चिनै छी का, बुझला की नहीं? हाँ। गांव घर के तू छाटल छै आदमी, छाटल की अलुआ छाटल है, छाटल तो अपना है। कान के किदू से हा पैर आबि जाइए दरवाजा पर खटखट भैया, ढेरा काका छौ हो, ढेरा काका छौ, कथी रे बाप के थैली धेने छियै। हम की कहलियै बाप के थैली छौ। पैसा लेनाइ मतलब महा माथा बात कर रही का काका। काका जो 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 जा। सुनो ना काका। ओ काका सुना ना, एगो बात है चाचा। चंदा दह ना। की कहला? कहलियै ढोरा काका। हाँ, हाँ। चंदा दो देता रहा। की कहला? चंदा दो देता रहा, चंदा। अरे तोरी में आय चंदा तो हमार पुतोह के नाम है आ तकरा मांग रहले छा सब। रे सरवा रे की बजले? की बजले? चंदा देता रहा। चंदा? हाँ। चंदा? हाँ। रे ए, सरवा, देख ले, देख। तोरा ये बाप रे। चंदा दे दो। रे, बाप रे, बाप रे, रे, बाप रे, ए, भागो, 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 बचा ले। बाप रे, बाबू, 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 ए, छोड़ दे, छोड़ दे, आ, बाप रे, आ, ऊ, आ, ये मार, ये मार, ये मार, बचा ले, आ, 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 बाबू, मार गए, मार गए, बाप रे, मार गए, मार। मैं चलो चल। मगरुआ पिटार होने। बाबू बाबू बजार खसुआ का तोरा बेरी बेरी पता चले तू नहीं जो कोनो छौरा सब के जरे छौरा सब बच जा तू मार खा के चल आबै छै, तू पुछले ना कर छी बात के, बुझली कि नहीं? आगे my बजर खसु टुनकी गरु मर्दाबा ढोरवा बुढ़वा के। आह, आह, बाप रे बाप तू खाए गए। खसुआ तू खाय आखने कछि बाप रे मैं के तू खाय। आ जा जखन जे कछि बौआ नहीं कोनो छौरा सब के संग जो नहीं गिरिया छिछिया चंदा मांगे जाब, चंदा मांगे जाब आखने हाथ पर तोड़ दलका बजार खसुआ त बुझै छी कट्टी बा करी कुत्ता ओइ ढोरवा बुढ़वा के केहन बदमाश छै। ए हम की जाने के लिए कि ओकर पुतोह के नाम चंदा है। आय ई बुझतिए रहा त हम ओकरा से चंदा मांगे जतिए रहा। ए शिवरात्रि पूजा के चंदा मांगे गेलिए आ उ सोच लेलकै कि हमर पुतोह के चंदा मांगे है, हमरा मांगे पुतोह के। ए मगरुआ, आ की भेल ए रे? मगरुआ भाई। आय चल भी नहीं चंदा मांगे चल ना। बाप की अलुआ चंदा मांगे जाय छी। की भेलौ? आँय, काल्हि खुना मारलक ढोरबा बुढ़बा तऽ सब भगला तू सब आँय छोड़ छाड़ के चंदा मांगे के। अब दोबारा हम जायब कान पकड़ै छी। ना ना नहीं मरिए कि साला हम चंदा उ तोरा- मांगे जेबो आप कहियो तोरा घर में लगल तो मरल कहो हाँ हाँ भाई जा तू सब अलुआ की देखै बोले ना, छली एकरा संग आँय? छली, हमर बेटा के मार खेले सब भाग गेल चोर के से तो बुढ़वा मार तोरा आवाज जो जो आबैत रहे अखने आइ दिन के बाद हम कोनो पर पबनी के चंदा उंदा नहीं काटबो जो जो सुन ना नहीं नहीं जो जो अरे एहि बार भूल जइहे मंगरुआ के जय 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 जो गोर लगै छियौ भाई देखै छै हाथ गोर से तोड़ दैत रहे हाथ तऽ तोड़े देलक कपार उपार से फोड़ देलक हन जय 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 सब बात गोर लगै छै हमरा बेटा भोला बाबा के गोर लगै छै दूरे से जा चल। आ की की करबी की करबी चलना अथी के मेला नजदीक है चलना हाय जा ना गाड़ी में जा के जाय जो जो नहीं तो गरम पानी दे पे छिप छाप देबो जा जाओ यहाँ से जो जो गरम पानी नहीं दे दे काकी देबो दे पर ओकरा बारे में तो हमरा पते नहीं छले उ तो मगरुआ के पता छले जे उ बुढ़वा केहन है लेकिन- लेकिन हमरा से नहीं पता चलल हमरा तो लगले कि घर में बोलबे तो हम कहले कौन चंदा देते आवाज सुनलिए तो देखलिए हम कहले भाग गेलिए हम सोचलिए कि तो देबे करे होते चंदा चाची सब छोरा हमरा घीच घाच के लऽ के चलि गेलै बुझलियै हाँ हाँ जा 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 चल आ दोस्त दोस्त कुछो सोची ना ए बाप के अलुआ गेला के साथ सब कपारे भागी से भाई सब कहाँ के कहाँ कता से चलि आबै चंदा मांगे चंदा साला एगो बार चंदा मांगे गेलियन तऽ ई हाल कैलक हन आ दोबारा हम चंदा मांगे जाब तऽ की करत हमरा साथे नहि करत के देखे गेलै आँय काने पकड़ै छी हम चंदा मांगे जल्दी जल्दी से आ आ माय गे गे डांट से दुखाया गे गे हुरैट के मारलक गे आ बाप रे गे रुक ना गे मंगरुआ रे बउआ मंगरुआ ऐ, जाय की अहाँ बात? कथी ला जाय मार घर पर रहलियै ना आँय? की बात अरे हमरा की पता छलै कि अहाँ जे शिवरात्रि मेला के चंदा जे मंगला अहाँ के जे बेटा आयल हन आँय? ई सीधे हमरा की कहल आँय? ई सीधे कहल के ओ धरवा काका चंदा दो आँय अहाँके तऽ पता होइके चाही कि जे हमर पुतहु के नाम चंदा छलै आँय हमरा बुझलै कि पुतहु के मांगि रहलै हन ताहि दुआरे मारि बैठलियै चंदा छलै कि सूरज छलै लोक जाने ला गेला तऽ भोला बाबा के अथी छलै मेला छलै शिवरात्रि के तऽ गेल छल चंदा मांगै ला खैर जे गलती भऽ गेलै से भऽ गेलै देखी बंदूक के छूटल गोली वापस नहि अबै है आ मुंह से छूटल बोली खून कऽ दिहा केकरो आ माफी मांगे चलि जइहा ओकर परिवार गलत से फहमी भऽ गेल हमरा ताहि दुआरे मारि बैठल यौ आब आइ दिन के बाद जे कोना बात खरियार कऽ कहिए जे हो कक्का शिवरात्रि मेला के पूजा के हम चंदा मांगे ला एलियन चंदा दो से तऽ बात है डिक्लियर हम नहीं तब ना कहलियै तोरा बुझतियै हम हम खाली कहलियै लेकिन तू चंदा कहली दहा। कि चंदा दो हमरा बुझल के पुतोह के मांग रहल गे, छै उहे पे हम गड़बड़ा गेलियै हम की जाने गेलियै कि एकर पुतोह के नाम है वएह ने- से बुझते रह हम चंदा थोड़े कहते रह हम इएह शिवरात्रि मुँह जे पूजा है के चंदा पानो दियै। खुआबै इएह मुँह जे जूतो खुआबै है सही बात लेकिन कहलियै। फथिया के तू नहीं करी तें दुआरे तू मारि खा गेला है ना खैर छोड़ जे भेलै से भेलै हले शिवरात्रि मेला के 200 रुपया हम चंदा दऽ रहल यौ हम अच्छा बुझलियै लिखवा हाँ। लिखवा दिए ढोरहाय ढोरहायपुर के ढोरबा है ना हाँ। अले आई राखि दी गोटी रख ई कथी दर्द के? के गोटी हो दर्द के हाँ बाप के ई अलुआ जे फूट फाट गेलौ हन मार बैठला हन जे दर्द के गोटी लऽ के हन दर्द के एहि में से एकटा के खाली है आ ये हरियरका में से एकटा के खाली है है ना हाँ ठीक है आ ठीक भऽ जेतै अच्छा ठीक हाँ है तो कोनो बात नहीं छै हम ओना के मारिए पर हम बेटा के सिखा देबै जो हाथ पैर तोड़ दिया हम दूगो गोटी लऽ के देबै बस खत्म हो बुझियौ बुझियौ भलाई के दुनिया देख लियौ हाँ कथी आँय? भलाई के दुनिया छै ये अनचोख में न मारि बैठल ये तहन के अनचोख लेकिन में? बउआ आइ दिन के बाद जे चंदा ना, मांगला ना। तऽ फरछिया के कहिया ना काने पकड़ै छी काका हाँ। किया के बाद दिन के बाद चंदा जाय मांगे ला फरछिया के कहिया बुझियौ बुझियौ संस्कार बाबू अपने सब कहियौ जे ई लड़का फरछिया के हमरा नहि कहलकै तब ने अनचोख में मारि बैठलियै आ मुँह कान के डेढ़ हाथ के तोड़ि देलियै आइ ई की कहलकै जे कक्का चंदा दियौ आ चंदा हमरा पुतोहु के नाम छलै हमरा मन भेलै कि चंदे के मांगि रहलै हन ताहि दुआरे मारि बैठलियै आ ई जे कहतै जे पूजाके जे चंदा दियौ तऽ किया हम मारितियै तऽ फरछिया के नहि बने ताहि दुआरे बेचारा मारि खा गेलै ताहि दुआरे एहन काज अपने सब भूलि के नहि करब चंदा चुटकी मांगै लए जाइ छी तऽ सोचि विचारि कऽ अहाँ कहियौ घरवारीके बुझलियै तखने बुझतै आ चंदा देत आ जल्दी गलत बात अहाँ कहबै तऽ जहिना ई लड़का पिटा गेलै तहिना अहूँ सब पिटा जायब हँ।